दादी गए गे भाभी गए कहाँ देखिए आए गे भाभी गए उठ 500 रुपया निकाल दो। 500 रुपया। देखी हमरा बुढ़वा पिलसिम के ढौआ हबा। हे हमर ढौआ है। 500 रुपया पुन। कते रुपया रहि गेल? कते रुपया? या त या ई पिलसिम वाला ढौआ त नहीं है, ई पक्का हमरा घर वाला वाला ढौआ है। कते बुरा पिलसिम वाला है। हाँ ओके। जाइ छियौ। हाँ ओके ओके। ओकरा हम जान देबै कथू। गई माय गई माय, हमर बेटी तो हमर बेटी आ दाई ओकर केना ओकरा बिगाड़े है। कहाँ से नीक बुद्धि देतै, नीक कर्म सिखैतै। आब बतै छियै एकरा। धो करो ही जौरी तौरी ओझरा कऽ सौतीन के बेटी ध्यान नहि देलक एहि सब पर। पूरा एकदम है जेना है तेना हेतै। बच्चर गिरो धो। कथी कहै छी? कथी है? ला नहि जोर से हम समरि दै छी। कैला गए? लाउ गना अहाँ भैंसी हम समरि दै छी। कैला तो कहियो नहि समटने छी, आइ केना समटि लेबी गए? करबै तब ने सिखबै, आब धीरे धीरे सीखऽ नहि पड़लै। आँय, तू सिखबे गए? तऽ जाउ न भैंसी लाउ गना अहाँ केना एना के समटियै? जे अहाँ करि सकै छी से हम नहि करि सकै छी। हे गै सौतीन के बेटी, आइ ज्ञान वाला बात पेलै छ तू हमरा नहि? जाउ ने जाउ ने भैंसी लाउ गना, नहि बाजू ने ओते। अच्छा ले बढ़िया जगह कर, हम अबै छी। हाँ जाउ। घर घर द्वार में केकरो नहीं आबऽ दिए। हाँ जाउ ने। जे कहि दै छी। घर द्वार में केकरो नहीं आबऽ दै छी, हम पड़ोसियो सबसे मेल देखलियौ तोरा ऐसे ऐसे मारबू। गेले कर फुट्टा कहाँ अयली छमकी बौआ? कहै छली पैसा लऽ कऽ अबै छी। के तऽ या ई छौरी छमकी के लागेले छमकते। कतऽ रहि गेल एते देर से? बैठू बैठू ने वही ईंटा पर। कहै छलै पैसा लऽ कऽ अबै छी, कहाँ पैसा? या 500 रुपया लू राखो, जखनी हम मांगब नहीं हाँ जखनी देब हमरा। देखी तऽ अहाँके देल पैसा अहाँके नहि देबै तऽ हम केकरा देबै? ये ने हम अपना दाइयो के दे लिया, अहूँ के दे लिया। जे बेमानी करब नहीं जेकरा कोरी फूटत। देखी तऽ छमकी वाला नहीं बात न, हम बेईमानी केला करबै से कहू तऽ? अरे सर के बेटी, बच्चा सबसे पैसा तो नहीं है। बल्कि 500 रुपया देलियै ने तऽ अहाँके जरूरी जे पड़त हम 600 रुपया दे सकै छी। अगे सर के बेटी, बैंक खोलने छै, ब्याजो दै छी तू? 100 रुपया बढ़ाइए के देबी आंटी आइ। तऽ अहाँ हमर बेटी दाखिल छी, बेटी नहि छी ताहिसँ की? हे आंटी आई, अहाँ बेटी कहै छनी हमरा, हमर लवकी मम्मी नहीं है से हमरा कहियो नहीं कही बेटी। ओ केना के कहत अहाँके बेटी? ओ करम जरौनी भक ओकरे बाती पर रहै छी, कहियो नहीं अहाँके दुलार प्यार करत, अपन बेटी हृदय लगा के कोरा में कहियो नहीं धरत। ई सपना हटा दी मन से। हम कथी करी हमरा समझे में नहीं आबिया। ई सौतीन के बेटी, हम जे नहीं जेबै आ नहीं हम ओकरा जे टकबै तऽ बच्चा के बिगाड़ देती। आंटी चिंता हम जाइ छी, देख छी पानी टिप टिपाई लग लग रहे। हाँ ये बुआ जा जाओ हती तो जाओ अखनी बा लेकिन आइते रह जाते रह। ये पैसा छै कौन से? ए हाँ कोइ आयल छी? हम जाइ छी। जा। कोइ आयल छलै? ओने ओने आयल छलै। गै छम की गै एनी आता एनी आता गै यही आ ना दिमाग खराब करै छै। बुआ ओने आयल छलै भेंट घाट कर हमरा से नहि। तू केना कहि देलही दाइ? हम ओकरा से पुछबै। आ तऽ पूछू न जे कथी पूछ। कैला आयल छलै गै बौआ? ओनाहिते। कथी करे ओनाहिते? कोनो काम छै लो? काम छलै आंटी से। ढौआ केला देलही ये? कोन काम छलै? कतऽ से एलो ढौआ? आँय यै धिया पुता के ला डांटै छियै? गै सर के बेटी, तोरा डटियौ तोरा पिटियौ। आँय कोन ढौआ के बारे में कहै छियै? कतऽ से लेलियै बोल जल्दी। ए छमकी ढौआ ढौआ रला के हाथ में तो ढौआ देलही? झूठ बजै छै हमरा लग। अखने तो 500 रुपया देलही। कहाँ रहलै ओकरा हाथ में ढौआ? देखी तऽ। झूठ बजै छी मुँह टेढ़ कऽ देबौ। हौ झूठ नहीं बजियै। यै छमकी बुआ यहाँ हमरा ढौआ देलियै है? हमरा लग कतऽ से ढौआ अतै? देखी देखी देखियो तऽ उ बच्चा कते सच बात बोले है आ मर के बेला तोरा आलू के चश्मा लागल हो आँखि में। ये तो यगा हम छुप छुप के देखलियो दै छलो 500 रुपया। छुप छुप के? हाँ। रे करीबा तू आधे अधूरा देखले होइत जे जो नहीं देखा के सेहो तोरा देखा दहो आँख से सपना आइत रहे छै दिनों में। नहीं देलिए। नहीं गाड़ पर लगबो हे काका। हां झूठे फुसरा फसैला त जो गे जो जो गे जो रूपचनवा जाय बेटी जो। छिया। हाँ जाबो छमकी ये न रही हरदम कन कन कर देली घर में। लेकिन जे कोई हमरा बुझैलो तोरा देलकौ गई। मन त करे एकर फुटा के कपार फोड़ दू गे। फोड़ दे गई हमरा बुझैलो देलकौ गई पंसहिया। हाँ तोरा पंसहिया देखा ले हटले से हे चौक पर जो भैंसी आन के चौक पर जो जल्दी हमरा माथा दुखाए झंडू बाम भीस आइन दे हमरा। कौन भीस? झंडू बाम झंडू बाम बड उरे हमरा माथा तोरा बोली से। उ झंडू बम लेबही? हाँ। उ नहीं ले हाइड्रो बम आनि दै छियौ उ जे लगेबही ना माथा में त माथा उड़ि जेतौ कुछो नहीं पता चलतौ गई तोरा में नहीं लगबे ना भैंस भागि जाय। त हे कोरीबा उ साइकिल वाला जाबे गांव में बेच सिंदूर आथी सब ओकरो ले रहा है मूसा के दवाई हम आन के खिया देबो तो तोरा न पता चलतौ। मोर की वाला न हमरे मार पतुल यब सब। कोरीबा पैसा काम ने पत्ता लाग देबे हम तोरा त कानो काने भनकी लाग देबो हमरा में तो जीतबे। सार केना के हमरा पटकते केना के हमरा पहुँचते। बजर खसुआ नहीं कुन केना पानी के गलगलो अभी ही। सारा हंसबो करे हमरे हिम्मत नहीं काम करे। ये ओना कला करै छियै तोरा से तोर मुस्कान मारी हो। कथी है यार? देखी त हमार दीदी के केना हाई करी ओकरा छोड़े। I love you. हे इहन बात नहीं बाजू कह छी हे। आई गया दीदी लाज नहीं लगी? हां कथी भेलु गे केला हमरा लाज लागत है? कथी कदरे फुसु फुसु बताय छली नंगा फुतरा गरे दैया के देखते छोड़ के बोली हम कथो ओकरा जोरे बतियाय छली है। गे सार के बेटी गे पटिया लेलु सोना बजै छी। कथी के पटिया हमरा दीदी के मुंह झरका दे कर फुट्टा में अहाँ से घर वाला से अहाँ के पटियाय तू के बाप रे कहां किछ अभी अर्जुन कहल कि से ओते उड़ी छी बिन देखले में हाय तोरा भर देलक कहै छी हम त तू ओहन बाते बजै से हमरा भर दे के लगी हब बुझली। चल चल घर में चल एहन ना तू बुझली नहीं हम अपने कल काम चल। चल हम जाइत नहीं छी ओकरा पर हम कला मरब हाय कोन हमरा साने हब से ओकरा से सुंदर हमर घर वाला हब। हां तो ओते तू ना जा बस देखै छी आजकल हम बुझली ना चल घरे चल कर अपने काम। सार कहै छले हमरा से सुंदर है देखने रही वही सार के त अन्हार में तो सार बिलाइए जाए हम तो सेहो देखाय छी। कोनो बात नहीं अपना बहिन के देख के बुझाई एना बजले मुँह धो के जाइ छी। दादी गिदिया हां हाय भैया के हल्ला करी है? एक तोरा ला एक हमरा ला। कत चढ़वा ले लिया तू नहीं देना छली ए आरो धोआ छिपे है जेबी में जेबी में। भैया भात खाए के समय में कुरकुर मुकुर खाए है हमरा बुझे पैसा तोरे नहीं हेतै के तनी किन किन खाए है कहबे त गाल नहीं लागत देती हमरे बुरबक बना दे। हम खाली छियै हम खाली छी। My भात नहीं खेबे से कुरकुर किन ले लिया। ए चटा आइ हम खेबे नहीं? नो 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 आई खाबे पोती हम हम की भात नहीं खेबी तू नहीं? नहीं खाबै हमहु नहीं खाबै आई हम नहीं खाबै। माय एगो बात पूछू ढवा कत से ले लिया? चोरी काका तोरे साइकिल रेट ले लिया से कह वाला छ। देखी तो देखी त हम से बात तखनी बजबो कैली मात्र पूछे छी ना। दाई गे अखनी पूछी हम आ बाद में नाम फसैतौ। Yes yes yes. गई बेटी कैला हम नाम फसेबौ, तोर बाप अपने होते हरा लेने कतौ। हाँ जो जो इखना त चिकना के बजै छै, पापा त फंसाइए देबे। गई बेटी तूहे सब हमरा फंसा दे छै, लेकिन हम तोरा सबके कहियो नहीं फसेबो। दादी कहिया अपना सब एकरा फंसा देली गाय? जो कथी में फंसा देलियो वा? हम कुछो गलत करबे नहीं करै छी त हमरा फसाब कथी में? सहिए रहै छी त अहाँ सब हमरा फंसा दै छी, हम गलत करबे नहीं करै छी। नहीं हे कुरकुर खा खा फुर फुर मारबौ। कहि देली दूगो बात आब मारही पीठी पे उतर जा। तब कथी तू बेसी बजबी गाय? हम केला बेसी बजबौ? हाँ दाई एने थरका कर रखी, तू पहिने खा ले तब हम खेबौ। पहिने तू खो तब हम फोड़बौ। तू फोड़ ना। हम बुझै छियौ, हमरा में से आधा खैबी नहीं। अच्छा हमर पोती छै ने, ले फाट फाट, हमरा नहीं फटैया। तू पहिने फाड़ ना। हमरा नहीं फटै है। देखली नहीं फूटी है। नहीं फूटी है, दांत लगा पानी ना सिलौटी पिया। सब भाग जतो, फाड़ दे दांत लगा, दांत टूट जाता। हाँ ला अब ले आधा कनका ल ले, कनके ली है ले। हाँ हम अपने लबाई। अब भऽ गेलै। हम की स्कूल ले जेबी भाई? चल ना। आबा आबा देखी देखली खाइ छी गाय? जियान को देखी ला ये स्कूल ले जेबी? दादी स्कूल जइयो। चल जा ना, कथी करबा घरे? आज हमरा जाय के नहीं मन करे, छोड़ दियो। सब दिन स्कूल छोड़, मने नहीं करबो जाय के तोरा। आय तो चुप, नहीं जाते हमर पोती, नहीं जाय के मन पोती। काल से काल से हमर पोती जाते नहीं जाते। तू बुढ़िया तो सब बिना बहाने बताबी छी। आंटी ये आंटी हमरा पोती के मन नहीं होती तो नहीं जाते। हमार पोती चांद सन हसैया भगवान सन। मुबा मुबा मुबा। आई आंटी एना तो सब दिना पढ़ाई छोड़ तो बट चिकन लगिया भगा देने मारा घरे। ए बौआ एहन बात कैला बजै छी? उ बिगड़े नहीं है, ओकर दाई बिगाड़ी है ओकरा। हाँ ये बुढ़िया हेबे करते हैं ने, अपने दो अक्षर के ज्ञान नहीं है के पोती के बासावा में लागल है के। ये के हमर बात करबे नहीं बाजू, हमरो जरे लड़ाई उखाड़ लेती बेटा। चल जा बुआ पढ़, देखियो कोई पढ़ती अपना भाग्य, नहीं पढ़ती अपना भाग्य। अहाँ पढ़ब त नीमन बनबा, उ नहीं पढ़ती त घरे में रहते, बियाह शादी क के घर बसते। हम तो पढ़ा जाए छी सब दिन, को दिन नहीं छोड़े छी। जब बुआ जब चल नहीं बजबी कथु होई त बात कहि देत। ये हम जाए बाजो ओकरा लग ना हम स्कूल के लेट होई। आज हम नहीं छुट्टी कर बताई किया गे जाई भी गंगा तक जो ना दोसर बात एक नंबर के हबै जो ना तू पढ़िए त पढ़िए पाँच हाथ। हमर पोती छोटे रहती जो ई कहाँ दिली आयल हमरा पोती के ठुनका ठुनकला त अखन ते चार ठुनका हम गाल पर मार पानी फेकल छियौ फेकल जा जहिया नहीं कतौ पानी तानी है। के कहिया गे बजर खसुआ कतऽ चलि गेल हे? एको रत्ती नीको नहीं लगी हब आ घर में नहीं जे रही है तोरा मोने नहीं लगते नहीं के का हंस बोले छी तोरा बहिन के नहीं मन पड़ी ओकरा। बाबू दैया ई बजर खसुआ काकी में कथी धरने है? कथी हबै यार? खाओ आ मोटाओ खून का आय फ्रूटी चूसब। हाँ ये फ्रूटी चूसब दिया गइल गेल हब नहीं देखै छियै? हाँ गइल गेल है दे, अहाँ टेंशन नहीं करू, महीना दिन रुकू आ बेंग लेखा फुला दे पूरा। सच्चा क्या? हाँ। आई कथी सब खेबी यार? अहाँ कथी सब खेबी यार? हाँ हाँ दिया के हे हमरा होटल में न मोमो खाए के बड़ मन परी हब, चाउमीन खाए के मन करी हब। भाई वही सब से कथू मोटाई फेटाई है ये खुद खुद करत कीड़ा। काल्हि से दुनू आदमी जाइ छै जिम में आ शिक्षक तानम सार के वही में डाइट सब दैत रहे चम्मच ल। ए जिम हम करू? हाँ ये नहीं देखे छी एतऽ से एतऽ तक हम लटले छी, कोन हम मोटाइ छी? जाओ जिम कर कुद को आय आइए हमर घर वाला चिंती हमरा मोटा जेबी त हम तऽ कहै छी सार नहीं चिन्हे, ओनली वन हम ही चिन्हे अहाँके। कला ये कैला कि अहाँ झगड़ा कऽ के आयल छी। ओहन बात नहीं बाजू, झगड़ा कऽ के आयल छै कथी हमरा मिला नहीं होत से आय? और अपना घर वाला जरे मिला होत हमरा। मिलान होत अते जल्दी थोड़ी होत, ताले हमरा से मिलान राखू ना। यहाँ जरे मिलान? हाँ, क्रीम चाटू। क्रीम चाटू? हाँ। ये बड़ बढ़िया लगे है। आयो मन खा लेलिए। खाई पड़ी, खाओ ना, प्यार पड़ी है। ये प्यार पड़ी हाँ। खाओ ना, अरे रेल के खाओगे तब ना। देख लियो चलो। ढकना के मुंह सार खियबी ना। दोस्त दोस्त छी तो हमरा कहियो खेलिया ओकरा सटा सट खीबी हा। रे सार तू हमर दोस्त छे राव तने ओइ दिना दोस्त दोस्त कहे आइ दुश्मन भऽ गेली सार छोड़ी के देख लेली त ना। ए सार उ छौरी नहीं है के हो? ओइ पर उंगली देखैला तो सार उंगली काट के मुंह में कोच के मार देबो। त के आओ? हमरा भौजी के दीदी है। रे धर्मेंद्र एकरा त दीदी लगती न रे। हां हां लग तू सार तोहर दीदी आ हम तोहर जीजा या ना सार पिज्जा खिया के मारबो। उ त ठीके बात कहलक ने। देखी फेर अहाँ ओइ में पिंच नहीं दियो। मजाक मजाक करै छी मजाक। आइए ई 10 वाला क्रिश्चन चकला आनि देली 20 वाला आनि देतिनी हमरा। 20 वाला खाएब रम पम। हां ठीके है हम ल के आबै छी। ये आगा बैठू आगा ई फोड़ी छी के आ दुनू गोरा खाएब तब निहट जात ने बात में जाबे हम के अब फिर हमरा नहीं घोटाई। हम कथी कहलिए ई खा के आ कहलिए चलते कतौ दुनू कोई घूमे। ये अभी हम नहीं जेबे बुझलिए कते रौदा है साँझ होती ना अहाँके जतऽ मन होते घुमाबे के नहीं ततऽ हम जायब के। ठीके है त फेर मुद्दा नहीं चेंज होय के चाही की। ये टेंशन नहीं करू नहीं चेंज होबी बुझलिए हम। आरो त आई नहीं ठानी छी दुनू कोई ढल के बार में जाके चाही। ढल के बार जेबै? जायब गड्डी पर गड्डी पर गड्डी पर। हां के आगे हमरो जाके बहुत मन करत रही यार। नहीं तन कार पर चढ़ा के एक दिन आ पहाड़ के ऊंच पर ल जाय अहाँ के। देखियो ना हमर दीदी जायल है तर्जुमा देखा नहीं चाहे है आ यहाँ के भेगनी जायल रहे तो एक में रहल 6 में रहल ल तो केना हम देखभाल करी। धर्मेंद्र ई बतिया अपन घर वाला से रहो नहीं देखलिए एकर दियोर बतिया है एकरा बहिन से ओत पागल छै। चल तू कते बेर तोरा कहियो सीधा बात ये ने एकरा सबके खानदान। हां त कथि करबी की राखू त फोन ये कथि बजलिए छोरा सब। हम बतिया छी घर वाला से हमर बहिन बतिया छोरा मर्दा से हमर दीदी फोन के का से बतिया लगले। बाप रे बाप दांत लगे चाचा कथि कहै छी ओत से उठू त जाउ त जाउ ना एक बेर के चाह के नहीं खैबी हम त बार बार मुंह में अभी खियाबी केन भ गेलै। रो भैया किनते पूरा के पूरा बिस्कुट खा गेली आधा चाँचो खा गेली अखन का नहीं खा। ये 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 कते झूठ बजै छी ये। हां हमरा के एकोटा बिस्कुट देखबो करली एक गोर से आ चमचा के खैनो त हमरे नाम लगबी। कथि लगाय ये देखी ना ये तोहर देर संकल्प बता जबरदस्ती हमरा चमचा खियबी हम। केना खिबै छियै? रुब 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 कथि रुब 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 करै छी? बेसी पैसा भऽ गेल। ए भाई 10 20 रुपया हमरा ल रहबे करी आऊं खाएब आऊं खाएब त कहू हमरा खियाओ ना एते खेबा के बवती है। हमर दीदी अकेला खियाबै जबरदस्ती खियाबै छियै। हां ये जबरदस्ती खेलिया। हां आये टोकनपुर वाली अहाँ के बुझाइए कि हम एकरा जबरदस्ती खिएबै। बक्कर फुटा तोरा पर विश्वास है हमरा। हो बाव बाव सार हम जबरदस्ती किए नहीं होबे त हमरा देह में कोरी पुर जाए। एहन एहन सार बेटी के हम जबरदस्ती किए सार यहाँ लकड़ी के कोन एंगल से सुंदरी बुझाइयो से एकरा पर हम ढौआ लुटाएब आ बिस्कुट चाँचो के त दूर के बात है। अपना जुर है नी गे कहाँ तुम कोई छी कहाँ हां तो ओकरा चमकाबै छी ओहन बात कल के तो तै द्वारा चमकाबै के मन करै छै। कथि कहलक बेटुआ काट के एना करी हमरा किता ये बहिन तोरा बुझाई हो तोरा बुझाई से कत ओकरा दांत में फंसले है आई कता क्रीम फसल या ऊपर में चाचा फंसले है नहीं है के बाजले झूठ सा बेटी। हां की एने छु कथि करबे कला खेबे गे हम एकरा से मूल लगाबे बुझलिए। तू निक से हमरा घरे दे त निक से नि से त कथि छियै हैं त एकरा से तो दूरे रह बुझलिए। ओकरा से करके बस दूर छी त छी हम। आया हूं एक से दूर रहू बुझली ने का का नहीं खिया मां के। जना तू हमर अथी छै मतार छै कह कह की अबै छै दांत मोच दै छै आ कपड़ा खींच दै छै। त बहुते कह देलियै हमरा के बुझली ने बहु नहीं हब त बहु त ओहो नहीं कह देत लाओ के ना पहिने के कते कह देने छै त तू हमरा परतर दै छै। आय आय दिन के बाद हमरा नहीं करिया नहीं आब खाए लागे हमर कैल बुझली ने जे खैते हमर कैल तकरा मुंह में बज्जर गिर पड़ते। ठीक है सार के बेटी आय के बाद खाने नहीं बनते। कथी हम दुनू बहन करबे आ खैबे आ सुतबे। हाँ तो वही कैल में जहर दे हो धो देबो आ मार देबो। ए कोला वन बात बजे छी अर्जुन ये हां कलन बजबिए यो हमारा अधिकार नहीं है। नहीं नहीं हो तो जो गुं का के मर्जी है दुनू। तो गु खा के मरिए जो ना तू आए के बाद हमर गु ले क के देबो खाए लागी की अनही करी कबा। ठीक है चल यानी निकाल आलू चमचा बोले चमचा चल छिगा देख लिया देख लिया। चल के चल ओकरा जोरे नहीं लग। देखू अर्जुन एकरा नहीं बचाओ अहाँ आके हम चिकन घर में बियाह कर दे एकर बियाह भ गेली ओही हरकत पर घर वाला छोड़ देनी के नहीं रही तो बियाह त अहूँ के भ गेल त अहाँ के नहीं बचाओ तो हम त अहाँ के भौजी छी अपन नहीं ओहो अहाँ के दीदी है अपन नहीं। हे भगवान तोरा समझैलो बेकार अर्जुन दे दीदी के तू चल एकरा लग नहीं आबे तू बुझली ना। हां गे कोला या ओकरा या हसुआ चल कत हम अपना घर में नहीं जाओ तो आप के घर जियो। हटू ना घर तो खोले तू घर करी कहानी सार का बात फाड़ देलक नहीं छोड़बे हम हमर घर है घर में से निकल जैते तब पर पाछा छोड़ देबे। अंकल नहीं कथी बुआ तोहर बेटी नहीं आइयो नहीं गेल छलै स्कूल पढ़। कथी आइ नहीं गेल छलै स्कूल पढ़। स्कूल नहीं गेल छलै हमर छमकिया? नहीं एगो बात आरो अंकल 1000 रुपया तोर हरायल छौ? हाँ हाँ बुआ 1000 रुपया हरा गेल है। उ 1000 रुपया नहीं छमकी लेने हो हमरा कथी का छलै पैसा लेबही तू? तोरा कहै छला? हाँ पर उ नहीं गेली पाइयो चोरा लेलके कथी करम। आजकल देखी छियो बड़ा दुकान पर किन किन के खाइ छौ। आ ओतने नहीं तोहर माइयो ओकर साथ दै हो। हमर माई? हाँ दुनू कोई मिल के चोरैने हो। कथी कहै छियै सुनै छी तऽ देह में सनसनी फैल जाइए। मारे छियै तऽ ओकर मामा सार गधा कथी करी सार के मन करे गारि पढ़ के सार सपोर्ट कऽ के लऽ जाइ है बिगाड़ के धऽ देने। तहिया से बुआ नानी गाम मामा गाम केलकै यऽ तहिया से शुद्ध के एको दिन नहीं गेलै बुझाइ स्कूल। ओकर मामा चढ़ा बढ़ा देने ते पनी जाइ हो। हाँ सही बात कहै छी सोना देखी कते बुद्धियार छै तू कते बुद्धि हो आ हमरा बेटी के कहिया बुद्धि होतै क्या नहीं गेलै। सब दिना कहे बोलू सौतेली माय बोलू एना करे ओना करे बौआ गए कहियो देखली है एगो ऊपर झटपात नहीं शैतान के ओकरा कुछो नहीं कही आंटी बड़ नीक है। आ तब तब देखी बौआ तब देखी टोल पड़ोस बुआ मौगी यार मौगी बुढ़िया यार सब केना ने केना करे आ तू सब कते नीक बात बजै छै आ ओकरा आरके खिलाफ हम बजै छी तऽ कही साला बोलू बहू के पक्ष ले से कथी करू। ला तऽ हम जाइ छी हमर नाम नहीं कहियो ले छी। हेते हेते हम तोर नाम केला कहबो केला कहबो केकरो नाम केकरो नाम केला कहबो। ई छौड़ी के करही कथी सुधार केंद्र में धऽ देबै तऽ कहतै बाप रे बाप खाना पीना बंद करे के लागी सुधार केंद्र में धऽ देलकै। अब के बुझतै कि छौड़ी एते बिगड़ल है। सार सब कोई कहे बड़ बढ़िया है छमकी बड़ बढ़िया है छमकी सार के है बढ़िया क्या है केना है बढ़िया क्या नहीं गेलै।